सुधीर शाहके पार्टनर नूरुद्दीन खान जी आओर ई सुधीर शाह जी दुनू गोटे मिलके चालू केलकै। चालू केलाके बादमे ई वएह भेलै जे कनि दिनके बादमे दुनू गोटेमे मतभेद भए गेलै। मतभेद भेलाके कारण तकर बाद जे छै से हम एक्टिंग जे छै से हमरा हीरोके देलकै, लेकिन ओ सफलता नहि पाबि सकलियै। ओ सफलता एहि दुआरे नहि पाबि सकलियै, ओकर एक्टिविटी किछु तेसरे किसिमके होइ छै, ओहि हिसाबसँ हम जे छै से नहि पाबि सकलियै, नहि कए सकलियै। तऽ ताहि दुआरे साइडसँ काम करऽ लगलियै। साइडसँ काम करऽ लगलियै तऽ रामखेलन जी आयल। रामखेलन जी आयल तऽ बहुत नीक कैरियर निभेलक, तऽ नीके छै। ओकरे सङ्गमे रहिकऽ ओकरो साथमे लए कऽ ओ हमरा करीब 6 महीना भेलाके बाद रामखेलन जी आयल। रामखेलन जी अयलै तकर बाद जे छै से ओकरो हमरोके प्रोत्साहन देलहुँ जे नहि अहाँ करू कहिके से बात, तऽ ओहो एक्टिंग करऽ लगल। करैत करैत जे छै से किछु दिनके बादमे ओ दुनू पार्टनरमे मतभेद भए गेलै, सुधीर शाह आ नूरुद्दीन खान जीके। ओ मतभेद भेलाके कारण ओकरा ओ रामखेलन सर पड़ि गेलै नूरुद्दीन सरके अथीमे, आ हम पड़ि गेलियै सुधीर शाहके मैथिली डंकामे, ओ पड़ि गेलै मैथिली ढोलहामे। पड़लाके बादमे ओकर पछाड़ीमे वएह भेलै जे 1 साल धरि अलगे अलग दुनू गोटा काम केलियै। अलगे अलग दुनू गोटा काम केलाके बादमे तकर बाद कहै जे नहि एहिमे पैसे नहि होइ छौ, ई नहि होइ छौ। हमरो एहि सब दुनिआँसँ दूर रहैवला लोक जे पैसा नहि होइ छै भरिसँ सहीमे की, आ पैसा तऽ ओ सब उठा उठा अपन काम करै, केना की होइत रहै से अपन होइत रहै। तकर बाद वएह भेलै जे 1 सालके बादमे फेर रामखेलन जी हम जर भेलियै, जेकि एकटा चैनलवला आओर ओ दरभंगाके छियै, ओ ओकर बादशाह भाई बादशाह ओकर चैनलके नाम छै। ओ बेचारा अयलै ने यूट्यूबमे पैसा होइ छै कहिके से बात कहिके, तकर बाद ओ बेचारा हमरा सबके पैसा देलक रामखेलन जीके। तकर बाद एहि दुनूके हमरोके छोड़ि देलियै। हाय हेलो नमस्कार दर्शकबिन, अपने सबके ट्रेगन फेसबुक पेज ट्रेगन यूट्यूब चैनलसँ जते भी देखनिहार दर्शक सब छै हुनका सबके स्वागत करै छी। आइ हम ट्रेगन विशेषमे एकटा नव कलाकारके जे बुलाने छी ओ कलाकार छथि मनोज जी। आ मैथिलीके क्षेत्रमे बहुत दिनसँ काम काज करि रहल छै, लगभग 6-7 बरिससँ। जे हुनका सङ्ग एक्सपीरियंस की छै, मतलब ई कलाकारी कराइमे हुनका सङ्ग एकटा छोट मीट इंटरव्यू करब ट्रेगन विशेषमे। जे सर हमरा समक्ष चलि एलथिन। नमस्कार। नमस्कार। जे अपनेके परिचय जानल चाहब की? जी धन्यवाद। ए देश नेपाल, जिला सप्तरी, विष्णुपुर गाँवपालिका 1, अंडीपट्टी। हमर नाम मनोज कुमार राम भेल, लेकिन हम यूट्यूबसँ प्रख्यात छी रामचंद्राके नामसँ, जेकि कखनो भाइयोके रोलमे, कखनो बापोके रोलमे, कखनो समधियोके रोलमे, कखनो भतीजोके रोलमे, कखनो ददोके रोलमे, जेकि हम सब जे छै से देखा रहल छी। ताहिके लेल बहुत नीक बात। आ अहाँ सब जे छै से ई तरेगन टीम अपने जे छै से हमरासँ ये इंटरव्यू लेलियै, एहिके लेल हम बहुत खुशी छी। जेकि मीडियावला सब बहुत छै, मीडियावला सब बहुत छै, पत्रकार बहुत छै, लेकिन हमरा सबके ई मैथिली क्षेत्रमे छोट मोट कलाकारके ओ परिचय लै लए या इंटरव्यू लै लए नहि चाहै छै। ताहि दुआरे अपने सब जे ई तरेगनके टीमके तरफसँ जे अपने सब इंटरव्यू आ परिचय लेलियै, एहिके लेल हम हार्दिक हार्दिक दिलसँ धन्यवाद दै छी। जेकि ई तरेगन चैनलके हम दर्शकोसँ आग्रह करबै जे सब कोइ देखैत रहू, नया नया कलाकार एतै आओर कलाकार सब रहबे करतै, आओर ई चैनलके अगाड़ी बढ़बैके कोशिश करू। जतेक कोइ देखबै एहिमे ई एतबे नहि छै, बहुत बहुत बात एहन छै जे एहि चैनलसँ देखायल जेतै। ताहि हेतु हमसब जे छै से ई रामचंद्राके तरफसँ अपनेके तरेगन चैनलके तरफसँ या अपने जे छै से ई इंटरव्यू लेलियै, ताहिके लेल हम लाख लाख धन्यवाद दै छी। जे अपने कहलहुँ जे मतलब हम भाइके रोलमे फिट होइ छी, दादाके रोलमे फिट होइ छी, मामाके रोलमे फिट होइ छी, तऽ दर्शक सब अपनेके केहन रोलमे मन पराबै छै, केहन रोलमे अपनेके देखै लए चाहबै? ना एहि रोलमे रामचंद्रा बहुत नीक काम करै। जी तऽ ओना तऽ पहिने तऽ आब तऽ कहियो देने छी आ कहै लए चाहै छी जे पहिने तऽ हमरा प्रोड्यूसर आ डायरेक्टर लागलै हीरो बनबै लए, लेकिन ओहि हीरोके लाइक कऽ हम हीरो माने बहुत कुछ होइ छै, हीरो माने बहुत कुछ होइ छै, तऽ ओते छविमे हम नहि पहुँच सकलियै, ताहि दुआरे साइडसँ काम करऽ लगलियै। तऽ आब कोनोमे बाबूके रोल, कोनोमे भाइके रोल, कोनोमे दादाके रोल, कोनोमे समधिके रोल, एहि ढङ्ग जे छै से काम करैत आ अपन जे छै से एहि मैथिलीके स्वरूपमे हम तऽ काम यानि कि बहुत दिनसँ करै छी, लेकिन अहाँ जे ई एकटा इंटरव्यू तरफ हिसाबसँ लए रहल छियै। ई तऽ आइ तक न एलै कोइ पूछै लए, नहि पुछलकै, ताहि हिसाबसँ अपने जे पुछलियै आ अपने जे ई चीज कए रहल छियै आओर आगू बढ़बैके लेल चाहै छियै, एहिके लेल बहुत धन्यवाद। ओना तऽ की होइ छै, कलाकारो सबके एकटा प्लेटफॉर्म भेटना चाही। फिर भी अपने सब ओना तऽ बहुत चैनल सब छै, बहुत मीडियाके माध्यम सब छै, तऽ ओ माध्यम सबमे मतलब काम केनाइ मुश्किल चुनौतीवला बात सब रहै छै। फिर भी एकटा सोशल मीडिया, एकटा यूट्यूब प्लेटफॉर्म एहन छै, अपने सब यूट्यूबपर काम करै छियै तऽ यूट्यूबपर अपने चिर परिचित छियै, जे राम खेलनाके नामसँ, रामचंद्राके नामसँ। जी, राम खेलनो जी हमारे साथे में रहिए। राम खेलनो जी अपने रामचंद्राके नामसँ चिर परिचित, लेकिन अपनेके मनोज जी नाम है। तऽ एहिके दरमियानमे हम अपनेसँ एकटा छोट मीट जे इंटरव्यूके जे शुरुआत होइ छै, तऽ एक छोट मीट इंटरव्यू अपनेसँ जानल चाहबै। अपने कतऽ शुरुआत केलियै, की की केना छै, अपनेके परिचय की छै, से हम पूछै लए चाहबै। जी धन्यवाद। अपने जे पुछलियै बहुत नीक बात। ई एहि चैनलमे, एहि चैनल सम्बन्धी हमसब नहि जानै छलियै, जेकि नहि जानै छलियै, एहिसँ बहुत दूर रहियै हमसब। एना ओना कॉमेडी सोमेडी एना ओना करियै, लेकिन एहि सब चीजसँ यूट्यूबो कोनो चीज छै, फेसबुको कोनो चीज छै, ई सब चीजसँ हमरोके दूर रहियै। ई सब चीजसँ जान पहचान किछो रहबे नहि करै। जब यूट्यूब शुरू भेलै तऽ बहुते वीडियो सब डालऽ लगलै, जेनाकि हमरे जिलाके हमरे पड़ोसी रामलाल जी, ओहो बहुत अगाड़ी बढ़ल। तऽ हमरो मन भेलै जे कोइ हमरो पुछतियै जे एहि लाइनसँ कोइ गुजरैतियै तऽ बहुत दूर जैतियै। एहिके सिलसिलामे एकटा सुधीर प्रसाद शाह, सुधीर प्रसाद शाह जकर कि मैथिली डंका ओकर चैनल छियै, ओ हमरा बहुत दिनसँ कहै जे तोरा हम एना कए देबौ, हीरो बना देबौ, ई करबौ ओ करबौ। तऽ एहि सब चीजसँ बहुत दूर रहियै हम। आ तकर बाद जे छै से हमरा लए गेलै ओ, जेकि लए गेलोके कारण ओहिठाम गेलियै, ओहि जगहपर जे गेलियै तऽ ओहिठाम जे छै से जेनाकि हीरोइनमे नीलम कुमारी यादव, जेकि मलभोगिया नामसँ चैनलमे प्रख्यात यऽ, नीलम कुमारी यादव। ओहि टाइममे बनवारी जी, हम, नीलम कुमारी जी, संजीव सर, ई सब बहुते कलाकार सब रहै, जेकि जब ओहिठिना जे गेलियै तऽ दुइ गोटा मिलके ओ चैनल शुरुआत केलकै, जेकि नूरुद्दीन खान एकटा ओकरे सुधीर शाहके पार्टनर नूरुद्दीन खान जी आओर ई सुधीर शाह जी, दुनू गोटा मिलके चालू केलकै। चालू केलाके बादमे ई वएह भेलै जे कनि दिनके बादमे दुनू गोटामे मतभेद भए गेलै। मतभेद भेलाके कारण तकर बाद जे छै से हम एक्टिंग जे छै से हमरा हीरोके देलकै, लेकिन ओ सफलता नहि पाबि सकलियै। ओ सफलता एहि दुआरे नहि पाबि सकलियै, ओकर एक्टिविटी किछु तेसरे किसिमके होइ छै, ओहि हिसाबसँ हम जे छै से नहि पाबि सकलियै, नहि कए सकलियै। तऽ ताहि दुआरे साइडसँ काम करऽ लगलियै। साइडसँ काम करऽ लगलियै तऽ रामखेलन जी आयल। रामखेलन जी आयल तऽ बहुत नीक करियर निभेलक, तऽ नीके छै। ओकरे सङ्गमे रहिकऽ ओकरो साथमे लए कऽ ओ हमरा करीब 6 महीना भेलाके बाद रामखेलन जी आयल। रामखेलन जी अयलै, तकर बाद जे छै से ओकरो हमरोके प्रोत्साहन देलहुँ जे नहि अहाँ करू कहिके से बात, तऽ ओहो एक्टिंग करऽ लगल। करैत करैत जे छै से किछु दिनके बादमे ओ दुनू पार्टनरमे मतभेद भए गेलै, सुधीर शाह आ नूरुद्दीन खान जीके। ओ मतभेद भेलाके कारण ओकरा ओ रामखेलन सर पड़ि गेलै नूरुद्दीन सरके अथीमे, आ हम पड़ि गेलियै सुधीर शाहके मैथिली डंकामे, ओ पड़ि गेलै मैथिली ढोलहामे। पड़लाके बादमे ओकर पछाड़ीमे वएह भेलै जे 1 साल धरि अलगे अलग दुनू गोटा काम केलियै। अलगे अलग दुनू गोटा काम केलाके बादमे तकर बाद कहै जे नहि एहिमे पैसे नहि होइ छौ, ई नहि होइ छौ। हमरो एहि सब दुनिआँसँ दूर रहैवला लोक जे पैसा नहि होइ छै भरिसँ सहीमे की, आ पैसा तऽ ओ सब उठा उठा अपन काम करै, केना की होइत रहै से अपन होइत रहै। तकर बाद वएह भेलै जे 1 सालके बादमे फेर रामखेलन जी हम जर भेलियै, जेकि एकटा चैनलवला आओर ओ दरभंगाके छियै, ओ ओकर बादशाह बाय बादशाह ओकर चैनलके नाम छै। ओ बेचारा अयलै ने यूट्यूबमे पैसा होइ छै कहिके से बात कहिके, तकर बाद ओ बेचारा हमरा सबके पैसा देलक रामखेलन जीके। तकर बाद एहि दुनूके हमरोके छोड़ि देलियै, ओहि बादशाह बाय बादशाहमे काम करऽ लगलियै। बादशाह बाय बादशाहमे काम करितो करितो ओकर जे छै से तकर बाद ई सब सोचलकै जे नहि ई सब आब नहि करतै काम कहिके, तकर बाद फेर सेलेक्ट कए कऽ दुनू गोटा हमरोके एकरोमे काम करऽ लगलियै, ओकरोमे काम करऽ लगलियै, ओकरोमे काम करऽ लगलियै। तकर बाद मैथिली आशिक, मैथिलीके दीवाना, जेकि आओर अहाँ सब ये जेनाकि एकटा हमर साथी जे ओम जी रहै, ओहो तरेगनके जे छै से चैनल बनेलक, बहुत परिश्रम केलक, पैसा लगानी भी केलक, फिर भी हमरा आरो सबके जे छै से अथी केलक। कोनो भी कारणवश वीडियो नहि जा रहल छै, ओ व्यक्तिगत किछु बेचाराके प्रॉब्लम भए गेल छै, ओहिसँ नहि कोनो बात। फेर एहि तरेगनमे फेर रामखेलन जीके, रामचंद्रा जीके एबे टा करतै, आ ई दर्शक वृन्द सब यदि ओहन बात से देख रहल छै तऽ देखबे टा करतै आ चैनलके अगाड़ी बढ़ेबे टा करतै। ओ तऽ अपने शुरुआतके दौर सब कहलो, मतलब अपनेके मतलब छोटसँ मतलब जे जे लहर होइ छै कलाकारीके, तऽ मतलब अपने छोटेसँ जेना करै छलियै कि मतलब दर्शक सब अपने जेना ई सोशल मीडियाके प्लेटफॉर्म भेलै, यूट्यूबके प्लेटफॉर्म भेलै, तऽ ई सब तऽ एकटा छेबे गेल छै, फिर भी मतलब क्वालिटी मतलब ज्ञान नहि रहै छै, यूट्यूबके ज्ञान ककरो भी नहि रहै छै। अपनेके मतलब कोनो भी डायरेक्टर एलै, ई सब एकटा प्रोत्साहन देलकै, मतलब एहि क्षेत्रमे काम करू, ई सब केना की छलै? मतलब छोटके छोटेसँ अपनेके कलाकारीके एहन शौक छलै काम करैके कि अखन मतलब कनि अखनी भेलियै कोनो एहन हिसाबसँ मतलब जे दौड़ होइ छै कलाकारीके, जे एकटा मतलब जे इच्छुक होइ छै, मतलब आब हम करबै, मतलब हमरा पास ई क्वालिटी छै, हम एकटा सोशल मीडियाके माध्यमसँ दर्शक सब समक्ष अयबै तऽ मतलब हमर की मेहनत छै, जे हमर मेहनतके जे जे मेहनत हम केने छियै तऽ ओ दर्शकके पसन्द करतै कि केना, से सब मतलब अपना। जी जी जी, तऽ एहिमे जे छै से ई कलाकारी लाइन जे छै से हमरा छोटेसँ छलै, ई बात दिलमे इच्छा रहै जे हम किछु करी, कलाकारी करी, तऽ आब केना बढ़ी, तऽ ओहने ओहने डायरेक्टर सब प्रोड्यूसर सब भेटैत गेलै आ किछु किछु अगाड़ी जाइत गेलियै। नहि तऽ ओना गाम घरमे यऽ ने नाटक नौटंकी एहि सबमे थोड़ा थोड़ा कए कऽ काम करियै हमरा सब, कनि मनि बेसी कनि कमी बेसी कए कऽ काम करियै। दर्शक चाहे, दर्शक चाहे जे नाटको नौटंकीमे काम करियै तऽ दर्शक चाहे, ताहि हिसाबसँ चाहलियै। आ ई जे यूट्यूब या सोशल मीडियावला बात एलै तऽ ओहिमे बहुत नीक भेलै हमरा आरो सबके, जे मोन लागलै ई बात जे नाम करी कहि कऽ पैसे कमाबी, ई कोनो खास बात नहि रहलै। गरीब तऽ गरीबे छियै, पैसा केकरा नहि छै संसारमे, फिर भी लेकिन बादमे जाके से पैसो होइ छै एहिमे, तऽ बादमे बुझऽ लगलियै 2 सालके बाद, जे कि 1 साल धरि 500, 200, 400, 500, 1000 जेबीसँ टाका खर्चा कए कऽ नाम खातिर। मतलब एकटा गरीबीके मुद्दा अपने उठेलियै, गरीबी गरीबीसँ अपने एकटा बिलोंग करै छै, एकटा साधारण फैमिलीसँ अपने बिलोंग करै छै, मतलब जे एकटा गरीब छै, जे गरीब फैमिलीसँ जे गरीबके बच्चा रहै छै, कलाकारीके ओकरा जे प्रतिभा रहै छै, ओ सब मतलब मीडिया सब मतलब नहि दै छै मौका। फिर भी एकटा सोशल मीडिया एहन छै, सोशलो मीडियामे अपने सबके मतलब ई सोशल मीडिया की चीज छै, ई चीज बारेमे ज्ञान नहि रहै छै, तऽ अपनेके कोइ व्यक्ति मतलब सोशल मीडिया जकरा बेसी अनुभव छै, अपनेके एकटा मतलब ऑफर देलक, ऑफर देलाके बाद जे गरीबके एकटा एहन होइ छै मतलब आब एहि हिसाबसँ ले काम कर, अहिना छै ओहिना छै, तऽ ई सब तऽ होइ छै, बहुत रास सब होइ छै ई चुनौती। आओर लेकिन फिर भी अपनेके मेहनत केहन छलै, कोन हिसाबसँ अपने गेलहुँ, आ जे नया कलाकार आओर छै एहि चीजमे जे आबै लए चाहै छै तऽ हुनका सबके लेल ई सब माध्यम केहन छै, आओर एहिमे लगलाके बाद केहन किसिमके परिश्रम, केहन किसिमके पाइ, आओर भविष्यके लागि एकर भविष्य केहन छै, ई मतलब ई कलाकारीके भविष्य केहन छै, कॉमेडीके भविष्य केहन छै। अपने सब काम केलहुँ, अपने सब 4-5 बरससँ जेना लागल छियै तऽ था हेतै ने, बहुत एक्सपीरियंस हेतै। जी जी जी, तऽ ई कलाकारी कोनो बुरा चीज नहि छै, कलाकारी कोइ भी कए सकै छै। हमरो सबके मन छै जे आओर नया नया कलाकार हुए, आओर नया नया एक्टिंग करऽ, जाहिसँ कि पब्लिकके दिलमे जाओ, पब्लिक सिटी हुए, आओर बहुत नीक बात छै, ई बहुत खुशीके बात छै, एहिमे नहि कोनो बात छै। कलाकारी ककरो खरीदलो नहि छियै, ने कलाकारी गरीब धनिक ओ नहि बुझै छै, कलाकारी गरीब, हमही गरीब छियै, हमरा गरीब छियै हम, तबे जे छै से पछाड़ी आबिकऽ बुझऽ लगलियै जे एना होइ छै कि से बात। तऽ गरीब रहितो पर जे छै से नाम खातिर, पब्लिकसिटी खातिर तऽ हम जे छै से एहिमे लागल रहलियै, आओर लोगोके जे छै आओर कलाकारोके जे छै से ऊपर माथा लए जाइ लए कोशिश केलियै। अच्छा, तऽ ई तऽ मतलब गरीबी तऽ नहि छै, ओना तऽ कलाकार जे रहै छै ओ गरीब नहि छै, कलाकार गरीब नहि छै, ओकर जे क्वालिटी होइ छै, जे कला होइ छै, इएह सबसँ बड़का धनिकवला चीज छियै। तऽ ओ सब अपनेके जे डायरेक्टर सब छै ओ तऽ पकड़िकऽ तऽ अपनेके आनबे करलकै, अपनेसँ काम लेबे करि रहल छै, लेकिन अगाड़ीके दिनमे केहन सब सोच छै, अपने सब जे काम जे करै छै केहन सब आधारित, केहन केहन घटना सब आधारित काम करै छै, दर्शक सब केहन मन पर आबै छै? जी, तऽ एहिमे की छै तऽ आओर चैनलवला सब छै, बहुते चैनलवला सब छै, मैथिलीके नामो पर मैथिलीके कलंक भए गेल छै। कहैके मतलब हमरा सबके जे भी वीडियो बनेलियै, अखन तक जे भी चैनलमे वीडियो छै ओ सब घटल घटना पर आधारित वीडियो छै। घटल घटना या समाजमे घटो, घरमे घटो, माँके दर्जा की होना चाही, बेटाके दर्जा की होना चाही, भाभीके दर्जा की होना चाही, पुतोहुके दर्जा की होना चाही, समाजके दर्जा की होना चाही, एहिपर आधारित हमरा सबके वीडियो बनेलियै। एहिमे कते लोग आइ काल्हि दुनिआँमे की चाहै छै जे धौ ई वीडियो जे छै से घर परिवारके कते देखबै। दोसर दोसर चैनलवला सब की केलकै तऽ आब चाहे लड़का गड़बड़ हो कि लड़की गड़बड़ हो कि कलाकार तऽ कलाकारे छै, लेकिन एक बैगे मैथिलीके ओते फॉलो कए देनाइ ओहो चीज ठीक नहि छै। अपने सबसँ जे वीडियो बनेलै कहलियै समाजसँ आधारित, मतलब जे समाजमे घटना घटि रहल छै ई सब पर आधारित वीडियोज बनेलियै, 4-5 साल बनेलियै। लेकिन ई सब वीडियो बनेलाके बादमे दर्शक सबके समाजमे केहन संदेश सब मूलक चेतना सब गेलै आ केहन चेतनामूलक सब अपने वीडियो बनेलियै, ई सब करलाके साथ पैसेटा सबसँ बड़का चीज नहि छै, लेकिन एहिसँ चेतना केहन गेलै, केहन किसिमके शिक्षा सब हुनका सबके मिललै, केहन किसिमके देख मतलब नव सोच होइ छै ई कॉमेडी देख कऽ नहि हमहूँ ई चीज करी, ई सब केहन प्रभाव सब घुमैत हेबै, अपनेके फैन आओर हेतै, केहन किसिमके सवाल आओर करै छै? हँ करै छै, कमेंट लिखै छै या कि फोनो भी करै छै जे सर अपने एना नहि एना, एना नहि एना। ठीके बात छै, तऽ कोनो जरूरी नहि छै जे फिल्मियो स्टार छै बड़का हॉलीवुड बॉलीवुड छै, लेकिन ओकरो भी से भी गलती भए सकै छै। तऽ ओकरो से भी गलती भए सकै तऽ ककरो हम नहि नीक लगैत हेबै या हमर कॉमेडी टीम नहि नीक लगैत हेतै या ककरो तऽ बहुत नीक लगै छै। ताहि हिसाबसँ जे छै से ई चीज कोनो गलत नहि छै। हमरा सबके जनचेतनामूलक जाहिसँ समाजके सुधार हो आओर दर्शकके सुधार हो, एहिसँ बहुते सुधरियो गेलै। या देखै छै हमरा को पहिने ओकर घटना घटबै छी कि ओहि पछाड़ी पहिने घटना घटबै छै, तकर फेर पछाड़ीसँ ओकर जे छै से सन्देश देल जाइ छै जे एहिमे जे हम करै छियै ओ अहाँ सब नहि करू। कहैके मतलब जे हम गलत केलियै, गलत कए कऽ वीडियो देखेलियै ओ अहाँ नहि करू, ओहिसँ नीक करू, जेकि पछाड़ीमे कोइ सुधारियोवला रहै छै, कोइ बिगाड़ियोवला रहै छै। तऽ ई मैथिली कल्चर एकटा अपना सबके बहुत बड़का नीक चीज छियै, लेकिन ओहिमे मिलाके चलऽ पड़लै। ओहिमे कोइ भोजपुरी, हिन्दी या नेपाली या बहुत एहन भाषाके चीज छै जे अपना अपना भाषामे वीडियो बनै छै। वीडियो बनै छै लेकिन ओहिमे कुछ करतूत गड़बड़ छै कि या कोनो भाषा गड़बड़ छै कि बहुते एहन चीज छै जे ओहिपर लोग आकर्षित होइ छै। कोनो एहन वीडियो हम दर्शक महानुभावसँ इहो भी कहि रहल छी, पब्लिकसिटी पब्लिकके ओहो बात कहि रहल छी, यदि जे चीज अहाँके स्क्रीन पर देखै छी ओ चीज भरि वीडियो देख लेबै कतहु नहि भेटत, गारंटी छै। ताहि दुआरे स्क्रीन पर कुछो दए देलियै आ ओ चीज जे छै से देखै छियै एहिमे एहना हेतै कहि कऽ, एना हेतै कहि कऽ बोली बाजै छै, लेकिन बोलीके घुमा कऽ दोसर जगह लए जाइ छै। तऽ ओहो बोली बाजैमे की दर्शक बुड़बक छै से बात नहि छै, दर्शके एहन चीज लोग छियै जे कहाँ से कहाँ ऊपर मंजिल तक पहुँचा दै छै आ बहुत नीचा तक गिरा सकै छै। ई तऽ भए गेलै एकटा एक्सपीरियंस गप, यूट्यूबमे जे अपने सब काम करै छी एक्सपीरियंस गप सब जी। लेकिन अपनेके एकटा अचानक कोनो शूटिंग करैत हेबै, मतलब कोनो भी प्रतिभा अपने देखबैत हेबै, अचानक कुछो एहन घटना भए गेलै, मतलब अचानक कोनो एहन चीज भए गेलै जे नहि नीक बात है, नहि करबै कॉमेडी तमेडी करि कऽ भागि जेबै, ई चीज फकटिया चीज सब तेहन सब अपनेके जी नहि, हमरा दिलमे ओ चीज नहि, मतलब ई चीज एकटा भेलै कि केना कतहु एहन काम करै लए गेलियै अपने, मतलब अचानक कोनो एहन गड़बड़ भए गेलै है कॉमेडी नहि करबै एना करबै, परेशानी वाला चीज छै, गेलियै 2 घंटा। हँ तऽ ओहोमे बात छै, 5 गोड़ाके 7 गोड़ाके टीम छै, 5 गोड़ाके 7 गोड़ाके टीममे सबके मन एके रंग छै से बात नहि छै। 5 गोड़ाके कलाकारके 5 रंगके मन छै, ओहिमे या लेडीज हो या जेंट्स हो। तऽ ओहि सबमे की होइ छै, कोइ अपना आपके छोटो कलाकार रहै छै तऽ कोनो धाक कनि बेसी देखेलक, कने हेपलक बेसी, या कोइ बड़का कलाकार चलि आयल तऽ ओ छोटकाके हेपलक बेसी। तऽ ओहो ना भए सकै छै, ओहुना भए सकै छै जे शायद ई काम हमरा नहि नीक लगैए कि ई करबे नहि करब कि, तेहनो ढङ्गक बात होइ छै। मतलब ओना तऽ हेपा हेपी नहि, सब कलाकारे छै, कलाकार सब अपन अपन जे जकरा जे क्वालिटी छै, जे चीजमे जे करेक्टरमे जकरा घुसाबै छै तऽ ओ करेक्टर ओ निभाबै छै। कलाकार तऽ कलाकारे ने होइ छै, फिर भी अपने सबके एहन चुनौती वाला गप है ई अहिना छै, खाइल ई अहिना छै। नहि नहि, हम सब जहिया से एलियै ने तऽ हम सब जहिया से एलियै तऽ जहिना काम करैत रहियै तहिना पछाड़ी आबि कऽ बात रहलै जे कलाकारियोमे राजनीति पॉलिटिक्स, प्रोड्यूसरोमे पॉलिटिक्स, डायरेक्टरोमे पॉलिटिक्स, कने सोहो ढङ्गके बात हइ तऽ कहियो कहियो ओहनो बात भए जाइ छै। ओ तऽ बड़कासँ बड़का कलाकार कहै छै, बॉलीवुडके हॉलीवुडके कलाकार कहै छै, तऽ हमसब तऽ एकटा छोटका मतलब ई चीज सब छै। ई चीज हटेबाक लागि अपने सबके केहन एकटा संदेशमूलक बात सब होना चाही। आ डायरेक्टर जे छै, प्रोड्यूसर जे सब छै, तऽ अपने सब जे काम करै छै, जे मेहनत करै छै, तऽ कनि नीक जोगा भए जाय, कनि नीक जोगा काम करी, से एकटा रहै छै ने। पैसा तऽ जे छै से हेबे करतै, लेकिन काम जे काम काम करबै तब ओकर बादे ने कुछ होइ छै। तऽ काम केहन हिसाबसँ अपने सब करैके सोच राखने छियै? डायरेक्टर, प्रोड्यूसर आर जे आओर मीडिया कर्मी सब छै, हुनका सबके लेल की कहै चाहबै? जी सही बात छै, लेकिन बात ई छै यदि पैसे कमबै खातिर ई काम केलिए कहि कऽ तऽ 2 साल तक हमरा ओकर ओहिना काम केलिए, घरसँ टका लगा कऽ काम केलिए। पहिने कहने रहौ कनियो के जी जे पब्लिसिटी हो, दर्शक हमरा चूज करे, हमरो नाम हुए, ई एहिमे गरीबी धनी कोनो बात नहि हुए, से सब चीज खातिर जे छै से हमरा पहिनहियो लागल। अखनियो जरूरी नहि छै जे आब कोनो डायरेक्टर या प्रोड्यूसर पैसा नहि देलकै तऽ एकरामे काम नहि करी की, सेहो जरूरी नहि छै। दिल खोलि कऽ, दिल साफ कए कऽ प्रोड्यूसर काम कराबऽ, हमरा दिल खोलि कऽ काम करब, ओ बात हकीकत छै। तऽ इंटरव्यूके क्रममे मतलब हमसब अन्तमे आबि गेल छियै। जे ट्रेगन पर जते भी दर्शक सब देखै छथि, मतलब ई मनोज जी से हमे गपशप करि रहल छी अखनो, जे रामचंद्राके नामसँ परिचित छै मैथिलीके क्षेत्रमे, अपने सब देख रहल छियै। तऽ हिनका संग जे एक्सपीरियंस छल कलाकारीके, जे कॉमेडीमे की सब भए रहल छै, बिजनेस हिसाबसँ केहन देख रहल छै, एकटा अपनौती हिसाबसँ केहन देख रहल छै, ई बात सब पर आधारित एकटा हमे हुनकासँ बातचीत केलहुँ। हमसब अन्तमे आयल छियै। अन्तमे जे नव कलाकार सबके लागि एकटा केहन जनचेतना होना चाही, केहन काम करना चाही, से सब पूछै लए चाहबै। तऽ जे मनोज जी, हम तऽ अन्तेमे चलि आयल छियै, तऽ अपने अन्तमे की कहै लए चाहबै नया कलाकारके लागि? आ चैनल और ई ट्रेगन पर आयल छियै अपने, ट्रेगन पर जे इंटरव्यू देलहुँ, तऽ मतलब केहन अपनेके बुझायल, हमसब की करि रहल छी, केहन काम? खुशी लागल एहिसँ जे अपने एहि ट्रेगन चैनलमे अपने इंटरव्यू लेलिए। एहि सब चीज हमरा सबके जे छै से अते दिन 5 साल कार्यरत छियै, एहि एहन ढङ्गके बात विचार नहि केलक कोइ, कोइ प्रोड्यूसर या डायरेक्टर या मीडियावला कोइ नहि। लेकिन अपने जे ई चीज कए कऽ या हमर जीवनी या हमर कलाकारी या हमर बात विचार बुझिकऽ जे अपने तरेगन चैनलमे दै छियै, ओहिके लेल हमरा तरफसँ बहुत लाख लाख शुक्रगुजार छी या धन्यवाद दै छी। जे आ दर्शक सबके वएह कहै लए चाहब जे जते एहि तरेगन चैनल या जाहिमे काम करै छियै ओ सब चीज देखैत रहए। जी तऽ दर्शक बिन अपने सब देखलो मनोज जी के, जे हुनका जे गपशप केलै, कलाकार ओना तऽ हुनका 5-7 सालसँ लागल छै, अपने अनुभवो केलहुँ, हुनका गपसँ अपनेके लागल हैत कि केना ई क्षेत्रमे, मैथिलीके क्षेत्र केहन क्षेत्र छै। सबसँ बड़का आत्मविश्वास होना चाही, हम ई काम करबै तऽ एकटा कलाकारके जे नाम होइ छै तऽ हमरो इंटरव्यू लिए। इएह बात सब हमरो ई ट्रेगन यूट्यूब चैनलसँ आ ट्रेगन फेसबुक पेजसँ अपने सबके उत्थान करि रहल आबि रहल छी। आगामी दिनमे हम फिर आयब। एहिके संग कैमरामैन ओम सहनीके संगके धन्यवाद दैत हमे कार्यक्रम प्रस्तोता टी एन कुमार अपने समक्ष विदा होइ छी। नमस्कार, धन्यवाद।